मिथिलाके लोक जाइ छै दिल्ली कतहु इलाज कराबै लेल, की हालत होइ छै, कतऽ रुकथिन, कतऽ ठहरथिन, केना इलाज होतै। लेकिन अब दरभंगा आओर मिथिलामे आन ठामके लोक अयतै इलाज करै लेल, इलाज कराबै लेल। एहिठामसँ लोक जाइ छलनि पहिले बाहर, आब आन ठामके लोक दरभंगा अयतनि इलाज करै लेल। ओहि समय निश्चित रूपसँ पैघ दिन दरभंगाके लेल। सब विपक्षवलाके न्योत छलै, मंचपर कुर्सी लागल छलै। लाज नहि लगै छै जे अयलै नहि एक आदमी। काहे ईसब रोड़ा अटकाबै छलखिन? कतऽ कहलखिन हाया घाट, तऽ कतऽ सहरसा, कतऽ कहीं, कतऽ कहीं, काहे नहि एलखिन? आइ सब विधायक, विधान पार्षद, सांसदके नोत छलै जे दरभंगाके छलखिन, चाहे ओ राज्यसभा होय मधुबनीसँ, चाहे जे भी माननीय विधायक, विधान पार्षद होय, क्योंकि सरकारी कार्यक्रम, किया नहि एलखिन? एखन हमरा सब संगे दरभंगा शहरसँ विधायक संजय सरावगी छथि, हुनकासँ बात करब आओर जानब। सर, केना देख रहल छी आइके कार्यक्रम? पैघ दिन दरभंगाके लेल। 13 नवम्बर दरभंगाके इतिहासमे स्वर्ण अक्षरमे लिखल जेतै। प्रधानमंत्री जी दरभंगा से बजला आ पूरा देश सुनलखिन। बुझलियै, 12,000 करोड़ के आज योजना के उद्घाटन छलै। दरभंगा एम्स के आइ नेव पड़ गेलै, शिला पूजन भऽ गेलै, ईंट पड़ि गेलै। ओहि ईंट पर आबैमे हमसब भी साक्षी छली जब ईंट जे है पड़ि रहल छलै। ऐतिहासिक दिन। मिथिलाके लोक जाइ छै दिल्ली कतहु इलाज कराबै लेल, की हालत होइ छै, कतऽ रुकथिन, कतऽ ठहरथिन, केना इलाज होतै। लेकिन अब दरभंगा आओर मिथिलामे आन ठामके लोक अयतै इलाज करै लेल, इलाज कराबै लेल। एहिठामसँ लोक जाइ छलनि पहिले बाहर, आब आन ठामके लोक दरभंगा अयतनि इलाज करै लेल। ओहि समय निश्चित रूपसँ पैघ दिन दरभंगाके लेल। विपक्ष द्वारा ई कहल जा रहल छै जे चुनावके लऽ कऽ अहाँ सब ई सब कऽ रहल छियै, तऽ की शिलान्यासके एम्स बनैत हमसब देख सकै छियै या शिलान्यास तक हाथ लगैवला एस सी एल कम्पनीके भेट गेलै दिल्लीसँ सबसँ पैघ एम्स। अब विपक्षके कोनो मामला है? आइ फरार सब विपक्षवलाके न्योत छलै, मंचपर कुर्सी लागल छलै। लाज नहि लगै छै जे अयलै नहि एक आदमी। काहे ईसब रोड़ा अटकाबै छलखिन? कतऽ कहलखिन हाया घाट, तऽ कतऽ सहरसा, कतऽ कहीं, कतऽ कहीं, काहे नहि एलखिन? आइ सब विधायक, विधान पार्षद, सांसदके नोत छलै जे दरभंगाके छलखिन, चाहे ओ राज्यसभा होय मधुबनीसँ, चाहे जे भी माननीय विधायक, विधान पार्षद होय, क्योंकि सरकारी कार्यक्रम, किया नहि एलखिन? आके मंच पर से बजना चाही कि हम चाहै छलियै, लेकिन जनताके फेस करैके हिम्मत इनका सबमे नहि छै। जनताके फेस नहि कर चाहे करै चाहै छथिन, तऽ एहिसँ जे सब की बजथिन? ईसब बिहारके रोड़ा, विकासके रोड़ा जे है अटकाबै लेल ईसब छथिन। ई बाजैके कोनो हिम्मत नहि कनिए। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।